नमस्कार, फिल्मी मचान देख रहल छी अहाँ सब। आइ से हम एकटा नया सीरीज शुरू केलहुँ जाहिमे मैथिली सिनेमा सब जे सब यूट्यूब पर उपलब्ध छै ओकरा बारेमे वीडियो बनायब और अहाँ सबके बतायब। आइ हम अहाँ सबके 3टा मैथिली फिल्मक नाम बतायब जे यूट्यूब पर उपलब्ध अछि, अहाँ सब बड़ी आसानी से देख सकै छी। आइ शुरू करै छी भक्ति फिल्मसँ। हमर लिस्टमे जे पहिल नंबर पर फिल्म अछि ओकर नाम छै कखन हरब दुख मोर। ई फिल्मके डायरेक्टर छथि संतोष बादल। ई फिल्म आ फिल्म बनेनहार दुनूके बड़ाइ जतेक करब से कमे हैत। सिनेमा बहुत कमालके बनल अछि, बड्ड नीक सिनेमा छै। ई फिल्म बाबा विद्यापतिक जिंदगी पर आधारित अछि। बाबा विद्यापतिक जिंदगी पर एहिसँ पहिनो फिल्म बनि चुकल अछि। एकटा फिल्म बनल अछि 1937 ईस्वीमे, जाहिमे फिल्मक नामे छै विद्यापति। एहि फिल्ममे मुख्य भूमिकामे छथि पृथ्वीराज कपूर। ई फिल्म बंगाली आओर हिंदी दुनू भाषामे रिलीज भेल छल। आबै छी कखन हरब दुख मोर पर। कखन हरब दुख मोर सिनेमा के कहानी के बात करी तऽ जखन केओ भक्त स्नेह आ समर्पण के साथ अपन भगवान के याद करै छथिन तऽ भगवान हुनका लेल चाकरियो करक लेल तैयार भऽ जाइ छथिन, तकर जीवंत उदाहरण अछि ई फिल्म। कखन हरब दुख मोर में बाबा विद्यापतिक भूमिका के जीवंत केनिहार छथि फूल सिंह। ई अपन कमाल के अभिनय केने छथिन ई पूरा फिल्म में। तहिना उगना के भूमिका में दीपक सिन्हा उगना किरदार को बेजोड़ कऽ देने छथिन अपन अभिनय सँ। तहिना फिल्म में एकटा आर खास कलाकार छथिन अवधेश मिश्रा। हुनकर पहिल फिल्म अछि आर ओ एहि फिल्म में महादेव के भूमिका में छथिन। अखन आर दुखमोर फिल्म जतेक नीक अछि ओतबे नीक एहि फिल्मक गीत संगीत अछि। एहि फिल्म के म्यूजिक डायरेक्टर छथि ज्ञानेश्वर दुबे, जे कमाल के अपन काज केने छथिन। एहि फिल्मक सब गीत कर्णप्रिय अछि और सदैव रहत। फिल्म यूट्यूब पर उपलब्ध अछि, अपने सब देखू और केहन लागत अछि से कमेंट करू। हमर लिस्ट में जे दोसर नंबर पर फिल्म अछि ओकर नाम अछि सस्ता जिंदगी महग सेनूर। आइ तक मैथिली फिल्म इंडस्ट्री में सबसे बेसी यह फिल्म देखल गेल अछि। फिल्म के डायरेक्टर छथि मुरलीधर मिश्र। ई अखन तक के हुनकर फिल्मी कैरियर में सबसे बेस्ट फिल्म यह अछि। कलाकार के बात करी तऽ ललितेश झा, स्वाति सिंह, राजीव सिंह, मुरलीधर औरो बहुत रास कलाकार छथि जे सबके सब अपन नीक काज केने छथिन, अपन बेस्ट देने छथि। फिल्मक सब गीत कर्णप्रिय अछि, जेना तीर चला कऽ नैना के कोर सँ, तीर चला कऽ नैना के कोर सँ, बान्हि लेलहुँ साजन पिरतिया के डोर सँ। एहि फिल्मक दोसर गीत सेहो हमर बहुत पसंदीदा अछि, कने हँसियो ने सजनी गुलाब कहैया, फूल झर झर हो, फूल झर झर अहाँ सँ हर श्रृंगार कहैया। एहि फिल्म के सब गीत नीक अछि। फिल्म यूट्यूब पर उपलब्ध अछि, अपने सब देखू आ केहन लागैत अछि से कमेंट करू। हमर लिस्ट में जे तेसर नंबर पर फिल्म अछि ओकर नाम अछि कन्यादान। ई पहिल रिलीज मैथिली फिल्म अछि। फिल्मक डायरेक्टर छथि फनी मजूमदार। हिनकर डायरेक्ट कयल किछु हिंदी फिल्मक नाम कही तऽ हिनकर पहिल हिंदी फिल्म छनि स्ट्रीट सिंगर, जे 1938 में रिलीज भेल छल। तमाशा, गूंज, ऊंचे लोग, आकाशदीप आरो बहुत रास फिल्म सब बनेला। हिनका सबसे बेसी धन्यवाद जे मैथिली फिल्म बनेला। ई फिल्म यूट्यूब पर उपलब्ध अछि, अपने सब देखू आ केहन लागैत अछि कमेंट करू। फिल्मक क्वालिटी बड़ नीक नहि अछि, मुदा पहिल मैथिली रिलीज फिल्म अछि तैं एक बेर देख सकै छी। तऽ मिलै छी अगला वीडियो में। जो अहाँके हमर वीडियो नीक लागल तऽ वीडियो के लाइक, चैनल के सब्सक्राइब अवश्य करी। धन्यवाद।